ओकरा। पहिने कलर बताउ। जा आगा ये कथी करै छी ही गा? कहलक कि किनका पेंटिंग बना देला तऽ उहे बनबै छी। ए पेंटिंग होई है। अच्छा सुन ना, ठीक है पेंटिंग कर ले। हाँ। आ घरे आबे खाना बनल है? वा बनाइबते अखन तक महारानी रखने ओय छै तो घर। या गा एगो काम में कते टाइम लगबै है धोचियाही के बेटी। ले तो जल्दी से अबै, एकरा हम देखै छी। भागही के पुतोह के माथा पर चढ़ा कर रख। ए खाना नहीं बन लिया गाय? आँय? खाना नहीं बन लिया? बनि गेलै माय। कथी बन गेलै गाय? देखै तऽ दिन कतऽ से कतऽ गेलै। आँय बेटा हमर भूखले छरपटाइत हो, तोरा देह में हुबा नहीं लगैया? या लगा दै छी खाना। कथी तू लगा देबे हमरा? खाए नहीं भूख। कत कत जाइ छी? अपने हम बना लेब। जो तोरा अब तऽ कुछो नहीं होबऽ वाला। हम जाइ छी अपने बेटा के लऽ कऽ खाए के दऽ आयब। खाए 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 तऽ घर में बैठल रह, एको गो टहल नहीं सीधा से करैया। या बाप मतार सिखा के पठेलका लबरी कहीं के बज्जा गिरा देते हन के लोल में। ओहि दुआरे एक कढ़ैया का खाइया सुखलैया देखो में एक चिल्लर के। आइया भौजी, अहाँ के यहाँ खबा कि नहीं हबा? देखो तो ओहिमे लगले है के केना के खींचे छी, एकोटा मोल नहीं साफ भेल है। नहीं बौआ, हम छलियै ओकरा बढ़िया से खींचने होते, ऊपर से कुछ पड़ि गेल। केहन बात बजै छी अहाँ? आइ मुँहे लागल बजबै हमरा, मुँहे लागल माय गाय। कथी के बात होई है? मुँहे लागल हमरा बजै हो के। कथी भेलै है? कथी पहिर के हम स्कूल जेबै? देखी तऽ दाग लगलै कपड़ा में। नहीं सफा होई है आई गे? बढ़िया से छलियै धोइने, लगि गेलै। तऽ झूठ बजे हमर बेटी? आँय बोल बोल ना, बोल ना। झूठ बजे है? तू ही छी झूठ मन बजै बहै है। ओकरा तू ही। आँय गे हमरा बेटी के देखे ना जर निकला पड़े है। एगो कपड़ा खींचा में तोरा ये बाप से भेंट होई हो गए। टहले कथी है हमरा घर में? कौन टहल है? कान का जड़ में जब मारबो ना तो बापो नहीं देतो काज। एगो खाना की बड़का लैया वही में परेशान रहैया। आँय हमर बेटी काल हो भऽ गेल। गै धचिया है काम करऽ नहीं सकै छै। एगो कपड़ा में तो नौ रंग के छै माटि लगेने। आइ देह में हुबा नहीं है, हुबा नहीं है। कान कान थुमका दै छै धोचियाई। हमरा देख नहीं सकी तऽ आँख फोड़ि देबै हम, फोड़ि देबै एके बार। कहियो देखनी हमरा जहर मार खिया के मार देतौ भात। तऽ हम कोनो मरि गेल रह? चिबाइए जेबै हम, चिबाइए के थुकरि जायब हम। चुप्पे चापे काम धंधा निमन से कर, बुझलही? से खींच देतौ। आ जे जे हमर बेटी कहै हम चलि जाइ छी तऽ हमर बेटी गार्जियन है, जमे काम कर। जल्दी से। ओहो। कतऽ कोन कतऽ जनाबै छै तो चुप मोमन मोमन कोन कऽ जनाबै या दुनिया के जे मारै छै मारलियै हुआ आँय काल को। यै हाँ, कतऽ जाइ छियै? आब हम कतौ जाइ छियै से तोरे कहि दियौ? आँय ये माय के कनिका समझैयौ ने, हम कोनो काम करै छी तऽ चट्टे डाँटि दैयै। माय के हम कथी समझी? आँय समझ तू, माय जे जे कहियौ से से कर। घर में रह के हो तो ओकर बात मान, बुझले? आ मुंह जे लगेले हाँ। तो हमहूँ नहीं चिन्हबो। हमरा गाड़ी में हमर माय मारतौ पीटतौ कुछो करतौ, हम चुई सब नहीं बजब, ठीक? हम अहाँके दुश्मन छी से? दुश्मन नहीं छियै, घर वाली छियै, लेकिन जे गार्जियन कहतै से तऽ करऽ पड़तौ। ई सब काम करते छियै तैयो हमरा कहिया एना मारऽ लगै है? जै लए मन पाबी तै लए मारऽ लगै। लोक सब देखतै तऽ कथी कहतै? आँय तोहर कह के मतलब हमर मतार बता है, सनका है, पागल है जे अपने मन तोरा मार लगियो? जाले तू जाले तू कोनो गलती जे नहीं करी होबी ओहने तोरा मारतो। आय हमरा कुछो नहीं कर, चुपचाप अपन काम में लाग। बुझी बानी तन कोनो बात कहै छी तऽ हुनका ले हमरे डाँटि दै। कहै छी सब बात हम बाबू के कहि दियला फोन कऽ के। हम एहि लए नहि रहबै, नहि ककरो पर हम भारी पड़बै। हेलो, गोर लगै छियौ बाबू। ये कथी के खुशी रहतै? आँय तू सब हमरा पहिने खुश रह दै छौ किया ने गेली? कोन घर में आबि के बियाह करवा देने छौ से नहीं जाए। तू सब खुश रह देबा तब ने हम खुश रहबै। हम कुछो नहीं जानी छी, हमरा जरूरी काम ही तू भेट। कहलियो नहीं फोन पर नहीं कहबो, तू भेट तब हम सब बात कहबो। सीरियस मैटर। हाँ ल राखी छियो। बोल बौआ, कथी ला हमरा बजेला? बाबू हम एहि घर में आब नहीं रहबे हमरा ल चलो एहिजस भेलो कथी से कथी भेलै या आइ हम एहि घर में जान जकाँ खटै छी कतबो काम धंधा करै छी तऽ कोई नहीं हमर नाम लै है कोई नहीं जस दे हम एहि घर में नहीं रहबो हमरा एहि से ल चलो देख बौआ जल्दबाजी में एहन हाँ। फैसला नहीं कर आइ कथी एहन फैसला नहीं लिए आइ हर साल उ सब हमरा मारिते रही हेबे अच्छा ठीक है कान ला हम एगो बात करै छी कथी तू ओहि हिसाब से अपन काम कर दही होती बाबू ठीक है ले बढ़िया जगह रही है होती जा आ फोन करबो नहीं तो फोन उठे आ तू सब नहीं रहे उठबै आब की करी बौआ घर परिवार है आब ओहर काम हमरो करऽ पड़े है फोन नहीं बकै छियै यार कनि कनिए लाइफ के दे तबे बात कर सकै छी होती लाम जाइ छी हैं फोन करे के हेतौ ना तऽ भौजिए मोबाइल में करिए आ सुन ले कथी ई बात के कोनो नहीं कि हमर बाबू आयल छलै बाबू तू ये बारी बारी अच्छा चल ठीक जा है हम जाइ हमको छी देख ले तो बढ़िया जगह रही है उतारो तिहन ये हाँ कर छियै तोरा बाबू के मूड़ी करै छियै कथी करै छियै देखाय ना तू कथी करै ले कहली घर के काम सब भऽ गेलै ने हाँ तऽ कहली जाइ छी हिनका खेतला हाँ। अहाँके मदद कऽ देबै ला अहाँके तू तम्बी तोरा तो कुदार चल ये नहिरा में हम मारे कमै छलियै हमरा सब कुछ करे आबै ला हाँ, बाबू संगे हम जाइ छली खेतला ने हाँ तऽ बाबू के हम संग दै छली काम दै छलियै आइ अबै ई सब ये ई कोदारि ढीला भऽ तऽ बुझी ना बड़ा शान बुझाइ छलो हम केना करै छलियै गेल तऽ हमहूँ कऽ लेबै हाँ तऽ कर ये अहाँके बेटी कते लटि गेल हँ ओए उहे तऽ टेंशन हब कतना हे भऽ गेल देखै छियै एक बार डॉक्टर से देखा दियौ कोन ठकान कोनो बीमारी उमारी होतै ये केहना शुभ बात बजै छै शुभ शुभ बजू ना या भी अहाँके खराब लागि गेल हम खराब नहि कहलियै एक बेर जे चेक करा देबै तऽ कोनो बीमारी होतै ताहिके पता तऽ लागि जायत नहि ये उहे बात सोच छियै एकर पप्पा ने दरभंगा गेल है अइती तब जेबै चेक करबाबऽ हँ जल्दी चेक करा दियौ तऽ ठीक रहत ये कनिया कतऽ जाइ छियै आउ ने बैसू ने बैसू ने कतऽ छियै अरे केना रहै छियै हट बरदम काम करैत कतऽ से एलियै ओन्नी से गेल छलियै खेत लग खेत तामि के एलियै कथी आइ अहाँके घरवला कतऽ हसे हमर घरवला आराम करै छलै दूर घरवला आराम करी आ बहु जैती खेत तम हमसब तऽ एकोटा काम नहि करै छी खेतमे देखू नहि जाइ छी कथी भेलै आ नहि भेलै आइए तऽ अपना घर के काम है तऽ हम अपने नहीं करब तऽ के आबि के कऽ देत कनिका अहाँ अपन देह पर ध्यान दिअ वा रहठा भेल जाइ छी जबान न नहि धऽ तकरा से करबायब तऽ नहि होत दूर छोड़ू ओकर बात ओकरा हम कथी कहिए ये काम करबै भी तब ना सीखते आ उ जे ससुरा जैते आ दशा करते सास ससुर एहने एहने आदमी के की से आब ओकर नसीब कपार है हम अखन तऽ जाइ छी घरे मारे काम पड़ल है फेर माय खिसिया जतै इहो कते काम करैत रहैया नहि ये एकरा सन के पुतोह भेटनाइ नहि मुश्किल है कते सुंदर है कते काम करी से बाते छोड़ दी देखी तऽ कतऽ उड़ि मारलकै कतौ नहि है घर में कि जहाँ गेलै कतऽ छै आ गया कतऽ गेल छलहिया कतऽ गेल छलहिया तो माय खेत लग गेल छलियै खेत लग कोन यार भतार के देखबऽ गेल छलहिया खेत में कोन काम करऽ गेल छलहिया तो माय खेत में काम छलियै ने कोन काम कियारी बनेलियै लहसुन रोपला देख बेसी काम के चलते जे घूमले फिरले तऽ नकबा सा तोड़ि देबौ हम आय आ घर के काम है पड़ल से के करतै माय हम कऽ देबै जाइ छी कऽ दिअ ने बर्तन पूरा हो कल पर धाय बुझला ई बर्तन सफा कऽ के राख के जो होते माय कऽ देबै जो ना जाइ आ सुन कपड़ा होते कपड़ो के खींचिए होते माय खींच देबै त जो पूरे कपड़ा लत्ता सब खींच दही हमार बेटी के स्कूल ड्रेस पहले खींचिए भैया ओते जोर जोर से बजै छै आ ई मौगी के मुंह पर देखिए चौवनिया मुस्कान है घर छोड़ पहले फूल मुस्कान लो खेत में गहूम छीट देलिए हाँ, परसुए छिटा छिटा गेलो क्या छिटल यो कहिया छी हैं आ तो कथी करैत रही के सब काम उहे करी त हम आराम करै छी से तऽ बात सही ओहो हो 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 ला ला ला।